कते रोपलकै जन सब अखनी तलिक चुसना एलैया, चुसना के कनिया एलैया, तब जे हमर भाय छै कपड़ जरुआ फेकना कते राखि लहन भैया, गरीब छै, गरीब आदमी का हमरा तऽ मन होइया जे हमरो छोड़ि छाड़ि दी। ए रोपै दे नहि तऽ मुँह की देखै छी? आ जिरेली ने मालिक। कथी ले गोड़ लागै छी? कथी ले गोड़ लागै छी से? ए बेल भए गेलै। तऽ बेल भए गेलै तऽ नहि हेतौ, जो मुल्को जन भए गेलै जो। राख लियौ ने बियाह। जहने भई अथी तोहर बो छौ सुकुमार आ तेहने तू सुकुमार छी, तऽ जो। भैया राख लो तो ना। आइए तऽ राख लियौ बियाह। आइए आ दिन के एहन गलती नहि आ तऽ हेतै। तोरा मुँह देखै लए राखि लेबो हम। तब बिया फेकबै ने? नहि तऽ बिया फेकबी तऽ कते टाइम भेलै सेहो देखै छी? घड़ी देखली या? आइए तऽ बेल भए गेलै। आइए टा बेर, सब दिना एहिना होइ छौ तोरा, आइए टा बेर होइ छौ। आइए तऽ लगल ने बेल। एके परानी रहबही तर कनिया के कहीं घर चलि जेतौ। ए भैया राख लो तो ना, दुनू कोई के आए कैसे सवेरे आबै। आ तोहर मुँह देखै लए राखबो? काम करबो तब राखबो कि ओहिना राखि लेबो? काम करबै ने भैया, एक एक घंटा तऽ वेट भेलैया। अबू ने। कते हे आबऽ ने, अपने मने आबऽ ने, तोरे खेत छौ ई। ते दे। एते जे रोपलकै ये, मान ले कत कते 1-1.5 कट्ठा हेतै ने, 1-1.5 कट्ठा रोपलकै तब एलियै। तू देखी तऽ जन सब्जी रहै छै ने रोपि कऽ। देखी ने तऽ देखी ने, हँ करै छी। एतेक ला दिन भए गेल। तऽ हेतै ने जन, तोरा लग जाइत रहै छी तऽ बड़ धाक देखबैत रहै छी तू। नहि, कनिया आयल छै ने, ताहि खातिर कनि लेट भए गेलै। हँ तऽ कनिया आयल छै तऽ कनिया के मुँह पकड़ि कऽ बैठल रहबी तही से पेट भरतौ कि कनिया के कमा कऽ देबी तब हेतै? आइए तऽ लगल ने बियाह। नहि हेतौ जो, बहुते जन भए गेल छै, जो। भैया राख लो तो ना, काल से नहीं होती लेट। अब हे पैसा देबा से कहि देलियौ। भैया एक एक घंटा लेट अपन 50 टका काटि दे नहीं। 50 टका नहि, 250 टका देबो तोरा, 250 ओकरा रख रहबी। लेबै। अब रहबी तऽ कथी करबै? चलि आयल छै तऽ घुमि कऽ थोड़ी जेबै। आबू ने। गे फुचकी गे गे। हाँ भैया। जो ने जलखै आल लगे मोर लाही गे, जो ने गे। ओतै जाइ छियै। कोइ न रोपतऽ, भूख लागल छै। जो ने तऽ मुँह की देखै छी? जो ने। देख लियौ आइए तऽ। नहीं नहीं है तो आब नहीं है तो कल से आइए जो। ये अपना अथिए बाबुए के जीरात बुझि लेने छै, कखनो चलि आबै छै। हँ की है गे बिजली भैया मर आब कते जीरे भी जो ने रोपिया आगू। रोपै ला तऽ जाइते छी, लेकिन भूख लागल छै, मरि जाउ खेतमे, अहाँ खेतमे। और तरी तऽ जल खाय आनै लए गेल छै तऽ एके बेर उड़न जहाज छै उड़ि के चलि एतौ। जल खैयौतै तब हमसब खाइए के रोपब, नहि तऽ चलि जायब छोड़ि छाड़ि कऽ खेत। एना किया बजै छी? रौद बेसी लागि गेलौ हौ। हँ तऽ रौद लगबे केलै, रौद छै। अच्छा ले बैठ, आब दे जलखै तबे खैह तबे रोपिह। तोरा आरके तऽ अजीब ताल छौ। कतऽ आँखि मुनि कऽ सुति रहै छी घरमे जाइ छी तऽ? आब अथी और नहि भेटै छलै, डोल और नहि भेटै छलै, हम इएह पानि नहि एलै। तऽ बोर्डिंग चलै छै ओतऽ, पानि सटि जेतै तऽ आनि दियै पानि। हेतै ले अथी लाबि देने छौ, खिचड़ी छौ एहिमे। खिचड़ी छै एहिमे? माने हमरा सब बेमार पड़ब की एतऽ खिचड़ी खा कऽ? रोटी हमसब कहै छलियै रोटी औतै, रोटी खायब, हम खिचड़ी खा कऽ बेमार पड़ब? हम नहि खेत तेत रोपब, छोड़ि देब, जाइ छी, रोपा लिअ दोसर जन बिजली सँ। भैया एना किया बाजै छी गो? खिचड़ी लरम दाना छियै, ठीक रहतै। तोरा तऽ ओहिना हरदम पेट खरापे रहै छौ। लरम दाना नहि रहै छै। लरम दाना से की होइ छै? आदमी भात खेला खिचड़ी खेला से बेमार पड़ै छै, रौद मे काम नहि कयल होइ छै। एहि दिन आब तऽ हमरा एक किछो नहि पूरे छै कि जन सबके स्टाइटस से टाटके किछु ने किछु और तरीका के छै। टाटक कुछ नहि होइ छै। अहाँ सब जानि से जन के, गरीब के, मजदूर के एना कऽ रहल छी। हँ भाइ, खा लेने, साँझ के निखा निखा बना देब। नहि खायब, लऽ जाउ। अच्छा जो सुन ने। हाँ। भौजी के कहिए। हाँ। ई खिचड़ी रख ले ले बुझली, आ रोटी 10 टके करो छै की? 15 आदमी छै। 15 आदमी छै, 15 तिया 45 टा रोटी पकेना ये जो। तोरो आर के जब कहैत रहे जो दू कहने घंटा रही अंगना में जे खिचड़ी नहीं खेबा, कहने रही। हमरा सबके पूछने रहूं जे हम खिचड़िए लऽ कऽ आयब? हमसब तऽ कहलियै रोटी लऽ कऽ अहाँ एबै। तऽ तोरा सन जन हम कतौ नहि देखलियै। ले जो जो। आ लेट लगतौ तऽ फेर बजियौ ने, रोटी बनाबे लेट लगै छै। हाँ लेट लगतै लगतै, लेकिन हमसब रोटिए खायब। हेतै ले, ठीक छै, रोटिए खइह। ठीक छै, चल चल। चल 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 चल। चल चल, खेत में चल चल। चल ना काकी के, कथी ले बैठल छी? चल ना की। एहि छोड़ी दऽ और तते बेईमान छै जे गई चल लग बिजली भैया। हाँ। की करियो, भाते ने ना आबियो? नहि, भात नहि। तऽ रोटिए लऽ के आबै। रोटिए खेबही? हाँ हाँ। हमरो मन होइए खेती पथारी छोड़ि दी आ हमरो बाजारमे डेरा लए कऽ मन होइए रहऽ लगी। ओ भैया, ओ चूसना भैया और आयल छलै काज के ओकर कनिया। खाली चूसने के चूसने बहोरिए के सुरता रहै छौ। एते रोपि लेलकै या तब आयल छलै या ओ बकलेल है हमरा जन्म कर राख न ले। तू गरीब अथी ने आदमी राखतै ओकरा? छै, तऽ कनि गरीब विकलांग आदमी छै, हाथ पैर जो ने दिहे का खाय ले, जो दिहे, जो दिहे। गरीब आदमी छै तऽ दिहे चाउर दे आबी अपना घर से। भरि दिना पेंट शर्ट कुर्ता धोती लगेने रहै छी आ मौज करना पूरे छै। एहिना मे खेती होइ छै? तऽ तू कर, हमरा बस की बात नहि छै खेती करने। हम जौन भेजै छै तऽ तू जौन के नहि रखै छह। आ खा बेर मे एक कलरिया मुँह दे के छमान करै छी। एहिना मे गुजर बसर चलतो? कोन कलेक्टर के बेटा छी जे गुजर चलतो? खेत नहि रोपबी, धान नहि काटबी तऽ गुजर केना के चलतो? तो हमरा दोसर कोनो काज कऽ देबह तऽ हम कऽ सकै छलियै, ई काज हमरा बुते नहि तऽ हेतै। जो ने जाबो पंजाबो, दिल्लियो, कलकत्ता, बम्बई, जो ने कमे गान गने टका। जाइ छियै हम, घर पर रहब। तोरा करबाक छै करिया, नहि तऽ तू छोड़ि के आबि जा। के पूछतो? कोनो कोनो लड़की वाला पूछतो हेतै बियाह रे रे बिजली बिया? हाँ हाँ। नाना आबै छौ, हम देखै छौ हम रोटी पकेलकै कि नहि। बड़ी काल भए गेलै। ठीक छै। ए रो अपने तऽ मुँह की देखै छी? एते काल से जिरेलही तऽ नहि होइ छौ रोपल।